कढ़ी समोसा मिथिलाञ्चलके बहुत प्रसिद्ध नाश्ताके रूपमे लेल जायवला एकटा व्यञ्जन छै, जेकि अपना सब सिंघाड़ा चटनीके सङ्गमे खाइ छियै, चाहे सॉसके सङ्गमे खाइ छियै। ओतऽ जे छै, खास कऽ कऽ दरभंगा जिलामे एतऽ कढ़ी दही आ बेसनसँ बनल कढ़ी दऽ कऽ हरियर मिरचाइ आ प्याजके सङ्गमे एकरा परोसल जाइ छै, जकर स्वादके कोनो तुलना नहि। एतेक चहटगर ई नाश्ता लगै छै खाइमे कि मन प्रसन्न भऽ जाइ छै। तऽ सोचलहुँ कि ई नाश्ता सिंघाड़ा कढ़ी अहूँ सबके साझा करी। तऽ अहाँ सब वीडियोके पूरा देखब। यदि नीक लागए तऽ वीडियोके बेसीसँ बेसी शेयर अवश्य करब। तऽ चलू बनाबै छी कम मसाला सब दऽ कऽ सिंघाड़ा आर बेसनके कढ़ी। सिंघाड़ाके मसाला बनाबैके लेल हम एतऽ 250 ग्राम आलू लेलहुँ हेँ, जकरा हम उसनि लेने छी। एकटा प्याजके हम खूब मेही मेही काटि लेने छी। आदि, हरियर मिरचाइ आ लहसुनके हम कुचि लेने छलहुँ हेँ, बेसी मेही पिसने नहि छी। धानी जीरा आर कनि हम लौंग, कनि मरीच, कनि दालचीनी दऽ कऽ एकरा हम दोखरा दरदरा भुजि कऽ पीस लेने छी। से मसाला मेन मसाला, एकरे स्वाद आबै छै। आओर कनि मेथी लेलहुँ हेँ। मेथीके सुगन्ध बड़ नीक आबै छै समोसामे। तऽ एकरा सबके बेसी मसाला एहिमे दैके आवश्यकता नहि छै, बहुत साधारण सिंघाड़ा बनै छै। तऽ एतऽ हम कढ़ीके सामान किछु लेने छी। दही, आधा कप दही लेने छी आओर 4 चम्मच हम बेसन लेने छी। बेसन अहाँ भुजियो कऽ लऽ सकै छियै। एतऽ कुटलवला मसाला लेलहुँ हेँ आ लाल मिर्च पाउडर, हरदि, नून आ हींग। हींग मेन एहिमे जरूरत रहै छै, आ तेजपात आ सूखल मिरचाइ आ हरियर मिरचाइ। एतऽ सिंघाड़ाके पट्टी बनाबैके लेल हम 3 कप मैदा लेलहुँ हेँ, जाहिमे हम आधा चम्मच नून देलहुँ हेँ। एहिमे खायवला सोडा आधा चम्मच, कनि काला जीरा यानी मंगरेल देलहुँ हेँ आओर कनि जमाइन, आओर एकरा खूब बढ़िआँसँ मिला लै छी। आ 50 ग्राम हम एहिमे रिफाइनके तेल देलहुँ हेँ। मोइनके बहुत जरूरत रहै छै एहिमे। अपना सबके जेहन अपना सब नीमकीनके आटा सानै छियै, तेहने आटा साननाइ छै। पूरा कड़ा नीमकीन जेना बनबै छै, जेहन कड़ा, तहिने एहि मैदाके अपना सबके खूब बढ़िआँसँ सननाइ छै। बेसी पानि नहि दऽ कऽ, कनि कनि पानि दऽ कऽ। एके बेर पानि ढारि देबै तऽ गील होइके सम्भावना बेसी रहै छै। तऽ एहिमे कनि कनि कऽ पानि देबै, छींटा मारि मारि कऽ भऽ सकै तऽ बनाबी। जते नीक कड़ा मोलायमवला आटा बनेबै अहाँ पट्टीके लेल, ओते नीक सिंघाड़ा बनत। तऽ सिंघाड़ाके सबसँ बेसी मेन आवश्यकता पट्टिए रहै छै। तऽ पट्टीपर ध्यान बढ़िआँसँ देबै। ओकरा खूब कड़ा आटा बनाकऽ अपनासँ तैयार करनाइ छै। लगाकऽ 15 मिनट छोड़ि दै छियै। एम्हर कढ़ी बनाबैके तैयारी करै छी। कढ़ी बनाबैके लेल पहिले हम बेसनके लोहिया गरम कऽ कऽ, बेसी लोहियाके गरम नहि केने छलहुँ हेँ, कनि हल्का गरम कऽ कऽ हल्के हल्के अपना सबके बेसनके भुजबाक छै, बेसी लाल नहि करबाक छै। आओर बेसन निकालि कऽ दही, बेसन, हरदि, मिरचाइ, मसाला, नून दऽ कऽ खूब मिला लेबै। आओर एहिमे 2-3 बाटी पानि दऽ कऽ एकरा घोरि लेबै। ई बहुत पातर कढ़ी बनै छै। कढ़ी बहुत प्रकारके बनल जाइ छै, कनि मोटो होइ छै, बहुत पातरो होइ छै। तऽ ई पातरे बनल जाइ छै, किया जेना झोरके रूपमे सिंघाड़ाके सङ्गमे खायल जाइ छै, तऽ ई कनि पातरे रहै छै। इम्हर लोहियामे 2 चम्मच हम तोरीके तेल देलहुँ हेँ। तोरीके तेलसँ नीक होइ छै। हींग, मिरचाइ आ तेजपात दऽ देलियै। ओहिमे जे घोरिके रखने छलहुँ से दऽ देलियै। आ एकरा चलबिते अपना सबके उधियेनाइ छै। 2-3 बेर उधिया लागए तऽ तकर बाद अपना सबके एकरा बन्द कऽ देनाइ छै। आओर ऊपरसँ हरियर मिरचाइ किछु दऽ देबै। हरियर मिरचाइ ऊपरसँ देलासँ एकर सुगन्ध जे छै से एक अलग आबि जाइ छै। तऽ मिरचाइ हम फोरनमे ताहि नहि देलहुँ हेँ, काटि कऽ ऊपरसँ हरियर मिरचाइ देलहुँ हेँ। एहिमे कोनो आर बाँकी मसालाके आवश्यकता नहि पड़ै छै। अपना सबके दहीके खट्टापन जे कनि होइ छै से चाही। बेसी खट्टावला दही नहि लेब, कनि कनि खट्टा चाही। कढ़ियो बेसी खट्टा नहि होइ छै, एकदम कम कढ़ी होइ छै। आ नहि दही खाइत होइ तऽ अहाँ इमलीके रस सेहो अहाँ 2-3 चम्मच दऽ सकै छी। 1-2 बेर उधियेलाके बादमे ई बनिकऽ तैयार भऽ जायत। एकरा पूरा ठण्डा कऽ लै छी, किया तऽ सिंघाड़ाके सङ्गमे पूरा ठण्डा कयल कढ़ी खायल जाइ छै। तऽ बहुत पातर खूब बढ़िआँवला कढ़ी बनिकऽ तैयार भऽ गेल। एक बाटी, बड़का बाटीसँ एक बाटी बनाबैके लेल 4 चम्मच हम एहिमे बेसनके प्रयोग केने छलहुँ हेँ, आर कम खट्टावला हम दही लेने छलहुँ हेँ आधा बाटी। तऽ खूब सुन्दर हमर कढ़ी बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। आओर एकरा हम ठण्डा होइ लए छोड़ि दै छियै। तऽ ठण्डा भेलाके बादमे ई खायके लेल तैयार रहत। ताबे जे है सिंघाड़ाके मसाला भुजि लै छी। सिंघाड़ा मसाला भुजैके लेल हम 2 चम्मच सरसोंके तेल लेलहुँ, जाहिमे मेथी देलियै। मेथीके पूरा जरेबाक छै। जते बढ़िआँसँ मेथीके जरेबै, जते बढ़िआँ मेथीके सुगन्ध आयत, तते नीक मसाला खायमे लागत। उम्हरसँ ई लहसुन, हरियर मिरचाइ, आदिके जे कुचने छलहुँ हेँ से दऽ देलहुँ हेँ। कोनो मसालाके बेसी एतऽ जरेबाक नहि छै। प्याजो दऽ कऽ कनी काल भुजबै आ कनी काल भुजलाके बादमे नून धऽ देलहुँ। नून एहि दुआरे देलियै कि तुरन्ते ओ गलि जायत, प्याज कनी गलि जायत, ताहि दुआरे हम तुरन्ते नून दऽ देलियै। कनी काल प्याजके भुजलाके बादमे उसनि कऽ जे रखने छलहुँ से आलू दऽ देलहुँ हेँ। आलू किछु टुकड़े रखने छलियै, पूरा एकरा हम गुड़ने नहि छलियै, एकरा बादमे गुड़बै मसाला भुजलाके बादमे। आओर एहिमे जे कुटलहावला मसाला छलए, धनी जीरा गरम मसाला जे कुटलहावला छलए, कनि भुजि ओकरा हम पिसने छलहुँ हेँ से दऽ देलहुँ हेँ। आओर एकरा हम आलूके कनि मैसरसँ कनि गुड़ि देलियै। बहुत साधारण मसाला होइ छै एहिमे, बस लहसुनके आओर हरियर मिरचाइके सुगन्ध आओर कनि कुटलहा मसालाके सुगन्ध टा आबैत रहै छै। आओर बाँकी आओर सिंघाड़ा सबमे जेना बहुत मसाला सब देल जाइ छै, से सब एहिमे नहि देल जाइ छै, बहुत साधारण बनै छै। मसाला भुजा गेल अछि, एकरा हम ठण्डा कऽ लै छी। सिंघाड़ाके पट्टी बनबैके लेल अपना सब जेना रोटीके गोल करै छियै तेना कऽ नहि बेलबै, एकरा कनि लम्बा कऽ देबै आओर रोटीसँ कनि मोटे बेलब। मने रोटी तऽ सबके अलग अलग तरीकासँ, केओ पातर केओ मोट बनबै छथिन, लेकिन कनि मोट होबाक चाही। ओकरा बीचसँ काटि देबै जे दू टुकड़ा भऽ जाय। आओर एकरा जाहि हिसाबसँ काटलियै जुम्हरसँ तुम्हर कनि पानि लगा देबै, एक कोनाके दोसर कोनामे जोड़ि कऽ एकरा त्रिकोण बना देबै आओर हाथसँ एकरा दबा देबै। आ जे नोकी जे रहतै तऽ नोकीके हाथसँ पहिले कनि मोड़ि कऽ दबा देबै, ई खूब बढ़िआँसँ ई त्रिकोण भऽ जायत। आओर बीचमे भरावन आलूके मसाला दऽ कऽ भरि देबै। खूब बेसीके नहि भरबै, एकरा जगह होना चाही मुँह बन्द होइके, मुँह तक नहि दऽ देबै। आओर चारू तरफ पानि कनि लगा कऽ आ एकरा दाबि देबै। आ खूब नमहर बुझायत ई ऊपरका हिस्सा तऽ कनि ओकरा मोड़ि देबै, आ नहि बुझाय तऽ अहिनाके एकरा दुनू दुनू कातसँ जोड़ि देबै। तऽ अहिना कऽ कऽ अपना सबके जते सिंघाड़ा अछि ओकरा तैयार करबाक छै। एना कऽ उठा लेलहुँ आ कनि पानि लगा लेलियै, जिम्हरसँ काटने रहियै ओतऽ पानि लगा लेलियै। एक कोनाके पकड़ि कऽ दोसर कोनामे जोड़ि देलियै यऽ आओर ऊपरसँ कनि दबा देलियै। पानि जे लागल रहै छै तुरन्ते सटि जाइ छै, लेकिन दबेनाइ बहुत जरूरी छै। आ एना कऽ अहाँके त्रिकोण भऽ जायत आओर बीचमे खाली भऽ जायत। उएह बीचमे अपना सबके मसाला भरबाक छै आओर चारू तरफ कनि पानि लगा कऽ ओकरा मुँहके जोड़ि देबाक छै। बस कोना लगाबै कालमे अपना सबके ध्यान देनाइ छै, पानि लगेनाइ बहुत जरूरी छै, नहि तऽ सूखा रहै छै। ई सिंघाड़ा बना कऽ कमसँ कम आधा घण्टा तऽ रखबे टा करी, तकर बाद तेलमे दी। तऽ अहिना कऽ जते सिंघाड़ा अछि तहिना कऽ बनेबै। खूब बढ़िआँसँ एकरा हम जोड़ि लेबै आओर दबा देबै। दबेलाके बादमे एकरा मसाला भरि कऽ फेर मुँहके बन्द कऽ देबै। बस एक दू बेर बढ़िआँसँ ध्यान देलाके बादमे सिंघाड़ा मोड़ै लए खूब बढ़िआँसँ आबि जाइ छै। ओते नहि छै, बहुत आसान छै, कनि ध्यानसँ देखलाके बहुत आसान छै। तऽ अहिनाके जते सिंघाड़ा छै तते हम सब सिंघाड़ाके बना लेबै आओर आधा घंटा हम ई सिंघाड़ाके छोड़ि देबै, जे एकर नमी जे रहतै से सुखा जेतै। एकर मॉइस्चराइज यानी कि नमी सुखेलाके बादमे ई खूब बढ़िआँ छनाइ छै। अहाँके बेसी बबलिंग जे होबऽ लगै छै आ फोका फोका बेसी फोका होबऽ लगै छै सिंघाड़ा सबमे, से नहि हैत। तऽ समय यदि हुए तऽ सिंघाड़ा बना कऽ अहाँ 1 घंटा 2 घंटा अहाँ छोड़ि सकै छियै बाहरे, बिना झाँपलो, नहियो झाँपबै तैयो। तऽ सिंघाड़ाके ई चीज छोड़ एक दूटा चीज पर ध्यान देलासँ सिंघाड़ा बड़ नीक बनत। एक तऽ आटा जखन अपना सब मैदा सानै छियै तखन खूब आटाके जेना निमकीन बनाबैत हैब, कड़ा मने बुझियौ ने मुलायम आओर कड़ा, खास्तावला चाही लेकिन कड़ा चाही, ओकरा गील नहि होबाक चाही। आओर ओ सानि कऽ अहाँ 1 घंटा छोड़ि दियौ, जते छोड़बै तते खास्ता बनत। ताहि दुआरे छोड़बै तऽ ओ कनि मैदा छै पिघलत, ताहि दुआरे पानि कनि कम देबै, पानिके मात्रा कम देबै। आओर जखन ई अहाँ पेटी बनाबऽ लगबै तखन बस इएह कोनाके ध्यान राखैके छै जे जाहि तरहसँ कटलहुँ हेँ से दुनू कोनाके एकमे जोड़ि देबै तऽ ओ त्रिकोण भऽ जायत। आओर बनेलाके बादमे आधा घंटा छोड़ि देबै। तऽ हम जते सिंघाड़ा छलै ओतेक बनेलहुँ हेँ। आओर इम्हर छानैके लेल तेल गरम होइला चढ़ा देने छलहुँ हेँ। तेलके बेसी गरम नहि केलहुँ, बेसी धुआँधार अपना सबके तेल गरम नहि करबाक छै, नहि तऽ जल्दीसँ लाल भऽ जायत आओर भीतरसँ नीकसँ पाकत नहि आओर ओ क्रिस्पियो नहि हैत, ओ कुरकुरो नहि हैत सिंघाड़ा। तऽ ओहिके लेल जे छै अपना सबके तेलके पूरा धुआँवला नहि गरम करबाक छै, बस कनि तेल गरम भऽ जाय आओर ओहिमे किछु आटा दऽ कऽ देख लेबै जे बढ़िआँसँ तेल गरम भेल कि नहि। आ तकर बाद जते सिंघाड़ा छै जते आँटत तेलमे ओतबी देबै, ओहिसँ बेसी ऊपर तक नहि दऽ देबै। आर खूब बढ़िआँसँ एकरा लगातार चलाबऽ पड़ै छै। सिंघाड़ाके जखन दै छियै तखन लगातार अहाँके चलाबऽ पड़ै छै, नहि तऽ नीचा कनि पकड़ि लै छै तऽ एक तरफसँ खूब लाल हैत आओर एक तरफसँ नहि हैत। तऽ लगातार एकरा चलबिते अपना सबके छनबाक छै। खूब बढ़िआँ ललहन ललहन सिंघाड़ा छना गेल अछि। आब एकरा निकालि लै छी आओर बाँकीके सिंघाड़ा सब जे छै एही तरहसँ सबटाके छानि कऽ निकालबाक छै। तऽ तेलके ताहि दुआरे जे छै तेल बेसी गरम नहि होबाक चाही। तेल जखने शुरुएमे तेल खूब गरम भऽ जायत तऽ सिंघाड़ा ओतेक बढ़िआँ छनायत नहि, ओ देखहोमे नीक नहि लागत आओर ओ बढ़िआँसँ भीतरसँ पकलो नहि रहत। भीतरके जे मैदा किया तऽ मोट रहै छै, एकटा दूटा परत भऽ जाइ छै। आओर एहिमे अगर खाइत होइ तऽ एहिमे हरियर मिरचाइ एहि तेलमे दऽ सकै छियै आ इएह मिरचाइ अहाँ निकालि कऽ कढ़ीके सङ्गमे खा सकै छियै। सिंघाड़ा कढ़ी जखन लेबै तखन ई मिरचाइ खा सकै छियै। एना कऽ सभटा सिंघाड़ा हम छानि कऽ निकालि लेलहुँ हेँ। बहुत बढ़िआँ सिंघाड़ा बनल अछि। सिंघाड़ाके फ्राइसँ लऽ कऽ एकर छनाइ तक बहुत नीक बनल अछि। देखहोमे एतेक नीक लागि रहल अछि आ खाइयोमे बहुत स्वादिष्ट हैत। इम्हर कढ़ियो हमर ठण्डा भऽ गेल अछि तऽ एकरा जेना कऽ खायल जाइ छै उम्हर ताहि हिसाबसँ अहाँ सबके हम देखाबै छी। एहिमे एकटा पातमे राखल जाइ छै आ पातमे रखलाके बादमे एकरा गुड़ि देल जाइ छै, मने एकरा तोड़ि देल जाइ छै। तोड़ला सिंघाड़ाके तोड़लाके बादमे ऊपरसँ कढ़ी 2-3 चम्मच देल जाइ छै आ कढ़ी देलाके बादमे प्याज भुजल जीरा धनियाके जे गुड़ा रहै छै सेहो ऊपरसँ कनि देल जाइ छै आ कनि लाल मिरचाइ दऽ कऽ हरियर मिरचाइ दऽ कऽ जे जेहन खेनिहार होइ, मिरचाइ जतेक खेनिहार होइ ते ऊपरसँ लऽ कऽ खा सकै छी। तऽ एना कऽ ई कढ़ी सिंघाड़ा चाट बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। बहुत स्वादिष्ट बनल अछि आओर अहाँ सबके केहन लागल से अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहब। यदि नीक लागल कढ़ी सिंघाड़ाके वीडियो, यदि अहाँ सबके नीक लागल तऽ अहाँ सब बेसीसँ बेसी शेयर अवश्य करू।